अरे हमर कहे के मतलब किरण उठ के माथ पर चलि एलै। किरण? किरण कहिया एलै बाबा? राजगीर पढ़ली अहाँ? जरा एलै बाबू जोगार तू लगा द, जरा एलै बाबू जोगार तू लगा द, रात ने कटैया। दिवाली के समय छै, हैं? सबके घर अंगना चिकन चुनमुन भऽ गेलै, कपड़ा लत्ता खींच के सब तैयारी कऽ लेने छै। घर में ओनाहितो लोक के काज बढ़ि गेल छै, गौर गुदेला है, कपड़ा लत्ता सब खींचै छै, सफा करै छै, है, भाड़ा पूरा सब सफा में लागल। आ हमरा घर में, है, सब चीज पड़ले छै, ने दावा सब में माटि लगेने है, ने दरवाजा छिलने है, खाली गोबर ओहिना धैले छै। करै छै कि ई दुनू? ए कनिकवा, ए निकल रे। ए भगवान, अरिया के तू ता दिका भूखे है दुलाबा हैं? उठ गेला? नहीं, सुतले थी। हेलो, ई गांव में कोई हेतै सुतल अखन तक? तो सब के हम ठिका लेने थिए। अरे हमर कहे के मतलब किरण उठ के माथ पर चलि एलै। किरण? किरण कहिया एलै बाबा? किरण नहि, नकबासा हम फाड़ि देबै। रे ई सूर्य किरण, सूर्य किरण। हम कहै छी थोथला रत्ते ले ले जरा किरण। हे भगवान, तोरा हाँ रे सुन रे, दूरा दरवाजा सब छिलक है, दिवाली के समय छै, हैं? ई घर अंगना के सफा उफा करते, भाड़ा बर्तन सब जे छै ओकरा आर के धो धा के लोक रखै छै, से सब करबी तऽ नहि हेतौ, हैं? आ की सुतल रहै छै तू दुनू प्राणी? हम कहलियै तऽ हम काम कहलियै। तऽ की करबै? तू करबा कि हम कहलियै? हैं? अरे हम नहि करबै, तू नहि कर, कनिया से करा ले। हमर घरवाली करतै काम। हमर घरवाली काम करतै, कथी बुझै तू? तऽ की करतै? ए, नौकर चोकर लगा दे ने। ई एकटा कहै छै ने, ई तऽ करिकवा ई तोर मुँह पर तोरा बियाह नहि होइ छौ करिकवा, लगै छै साला कोयला सन के काली, हैं? आ कहूँ में तोरा हम एकटा सेकेंड हैंड घरवाली कऽ देलियौ, हैं? तऽ तू भरि दिन सुतले रहै छै भरि। सुतै ने तऽ। अरे सूत बैठ, लेकिन कामो धंधा करऽ पड़तै ने। हमरा बुते काम ताम नहि हेतै, बुझला कि नहि? हमरा घरो वाली बुते नहि हेतै। अरे कथी कहिए हम एकरा? दिवाली है तऽ कथी भऽ गेलै? आँय, काम नहि करऽ तऽ बुलबा, आ नहि काम करऽ तऽ तब नौकर के लगतै तऽ कहाँ नहि घर के आदमी काम कऽ ले, कोइ नहि करतै घर के आदमी काम, अहूँ नहि कऽ लेबै गोटा, बुझलियै कि नहि? होतै। हम दै दी तऽ। कतऽ जाइ छै? कनि चाह बना के आनि दू ने। दै दी, बना दै दी। चाह बना लिया, पी। जल्दी जल्दी पीलू है आ चलू घूमे ला कमल दह, नहीं तऽ बुलबा आयत नहि तऽ फेर ओते तऽ देखे नहि भूकैत रहै के। चलू घूमे ला, बुलबा ओनाहिये तितियाइत रहतै, काम ने धंधा कऽ ले आ बौआइत रहै आ ई लोग के काम कर ले। चलू। राजगीर पढ़ली अहाँ? नहि नहि नहि, कुछ भेलै। केना धड़फड़ाइत रहै छी? चलू आउ, अपने तब टिकटॉक बनबै छी बैठ कऽ, बुढ़वा अपन काम करैत हेतै। होतै, बैठ। नहि। हँ, हेतै। लू एगो सेल्फी लेती हैं। ठीक है ने? हैं? बड़ बढ़िया। टिकटॉक बना लू एगो। बनाउ ने। हैं? बनाउ ने। एगो गीत बहुत वायरल भेल है अभी। कोन हैं? गीत? रुकू ने बनबै छी। जरा एलै बाबू जोगार तू लगा द, जरा एलै बाबू जोगार तू लगा द, रात ने कटैया, रात ने कटैया शादी तू करा द, रात ने कटैया शादी तू करा द। भऽ गेलै। बुढ़वा तऽ हेतै थाकि गेल काम करिते करिते, नहि आब घुमै छी। No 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 no. अरे साहब, ओ तो हम काम करैत करैत हैं, थाकि गेली। आइले तू दुनू प्राणी आबि कऽ ओहिला ऐश करै छै। छोड़ता छोड़ता तोरा, हम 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 खून हम कर देबो तोरा। काम करबै, आब करबै, सब दिन काम करबै। घर वाली लोग बेइज्जती करबै तऽ तू हमला। दिवाली है, हैं, सबके घर में काम धंधा होइ है, हैं? हमहूँ दुनू हमला मारि लेलक, मारि लेलक, ओकरा नहि, ओकरा नहि कुछो कहलक। हाँ तो नहीं कुछो कहबै। हाँ। लेकिन हैं, तुम्हारो तो अक्ल चाही ने रौ, हैं? दिवाली में घर अंगना के सर सफाई लोग करै छै, भाड़ा बर्तन सब सर सफाई करै छै, हैं? आ तू दुनू आबि के एले टिक टक बनबै छै, हैं? आ हम ओहि लए काम करू गधा जी। करबै बाबा, एहि दिन तक काम करबी कि नहि? करबै, हाँ, हाँ। चलो तू चलो। तू काम धंधा कर। अखन के हम मार लाठी, हम असगरे खटैत खटैत मरै छी आ ई दुनू आबि के एले ऐश करैया, टिक टक बनबैया। अखन के तऽ चौरा लाठी में तऽ हम डरहेरा हम सरकारी छियै। सार करिकबा कहाँ के नहीं चलते, काम कहाँ ने नहीं करते। आब तो अपने मने तू सबटा काम करबी। अरे सुन सुन, अरे करिकबा के देखबी यार? देखलिएगा, दुनू प्राणी बर्तन लगा के पोखरि पर। ले जो। अरे वाह, बुझाइए जे आब ई कोढ़िया कोढ़िनिया सुधरि गेलै। हैं, ई लाठी तऽ कमाल कऽ देलकै। करतै किया ने अरे, ई धनिक लाल के लाठी छै ने। जा। कहियो काम नहि करले बुढ़वा। चल देला। बाप कते पीता है। सुनो ना, खेल दियो ना, हम कऽ लै काम। दुनू गोरा मिल के करू ने। हैं? असगरे कखन ला करबै? ए चलू। No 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 no. गो चल दा तू, हम कऽ लेबै। दा, हाँ हाँ हाँ, आराम से। लागै छै आब सुधरि गेलै।